ए दोस्त, की? ई सब देख कऽ हमरा मोन नहि करतो बियाह करऽ के। अब मरल पर बाबा के कसम खाइ छियो, अब जिंदगी में कहियो बियाह नहीं करबो। भले बाल ब्रह्मचारी बन कर रहबो, लेकिन कहियो बियाह नहीं करबो। नहीं, हम तो करबो भाई। किया? तब एक जना नहीं होइ छै ना। तू तू करी है? हाँ। तो हम तो नहीं करबो। दूसरे के यहाँ जो चाकरी करता है, नौकरी, अपने खेत में काम करो, खुद का राजा बनो। दूसरे के यहाँ जाके चाकरी नहीं करो, समझे? तुम दोनों फिर कहाँ से आ गए रे? ओकरा ज्ञान की दऽ रहल छै? उसको ज्ञान दे रहे हैं कि दूसरे के यहाँ जाके नौकर नहीं बनो। खुद का खेत है, खुद का सब कुछ है, खुद का मालिक बनो। ओकरा नौकर बना मन लगै छै झूठे के। अहाँ कैला मालिक ओकरा बनाबै छियै? और छोड़ो, वो क्या करेगा, तुम छोड़ो, अपना बताओ, तुम कहाँ आया इधर? अहाँ से एगो बात बतियालो हन। एते दिन तऽ अहाँ मारै छलहुँ हमरा, लेकिन आइ हमरा मारब नहि अहाँ। तो मारा वाला मोनो काज करबी तो गदगद थोड़ी ना हम कऽ तोरा छोड़ देबो। मोनो गदगद कऽ देबै, एहन बात आइ कहब अहाँके से। बात जल्दी बाज, टाइम नहीं है। तुम खा रो ना यार। आइ के तुम बाद बैठ गया पैलथी मार के। आइ के बाद आब अहाँके बियाहो करऽ के मोन नहि करत। एहन बात नहीं कह जे बियाह करे के मोने नहीं हुआ है। तू घर चल जो। की कहू यौ, गाँव में आब एहन अलच पुतहु सब भऽ गेलैया। पुतहु सब? हँ। अलच? हँ, जे घर वाला के पकड़वा दै छै। घर वाला के पकड़ा दै छै मतलब? ओ दारू पियै छलै आ आइ ओकरा से लड़ाई कऽ लेलकै या आ 112 के फोन कऽ के पकड़वा देलकै ओकरा। जब दारू पियै छै तऽ नीके काज निकलकै, पुलिस के पकड़वा देलकै। तर पुलिस से पकड़वा देलकै। आ के छलै से मालूम है? नाम नहीं लो मार, इतने तुम दोनों समझा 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 के तुम लोग थक गए। इतना नाम नहीं लिया करो किसी का, बदनाम करने में सबको लगा रहता है दोनों का दोनों।